आलू कोबी के तरकारी खाइत खाइत हमर मन एकदम उबि गेल। ताहि दुआरे जे है 1.5 किलो मुर्गा खरीद के लऽ जा रहल छियै। दुनू पुतौआ के कहबै, कनिया बढ़िया से एकदम झसगर से करू कऽ के बनाबू आ भूजि के हमरा दिया खाय लए। आ 2 बोतल तारी मंगा लेबै आ तारी साथे मुर्गा आ तारी खूब पीबै, खूब खेबै। जाइ छी। ठीक छै, हम ई कहबै। कनि नीक जकाँ हेर दिअ, एको गो नहि लिख ढील रहे, बाप रे। कनिया। बाप। ये कनिया, देखियो, एको रति एकरा सबके लाज शर्म नहीं होए कि ससुर भैंसुर के अगना है, मुंह झाँप के रहू, घोक तान के रहू। जेना मने तेना उदामे रहे है अगना घर में। बाबूजी। हाँ। की भेलन, कहथिन ने। कहली कि मुर्गा लेली हन 1.5 किलो खरीद के चौक पर से। मुर्गा लेलखिन? हाँ, आलू कोबी के तरकारी खाइत खाइत हमरा मन एकदम उबि गेल, बुझलिए? ताहि दुआरे जे एकदम करू से अहगर के लहसुन, अहगर के प्याज, गरम मसाला दऽ के आ भूजि के हमरा देब, बुझलिए? कोई बात नहीं बाबूजी, एहन सुंदर का बनेबे ने हाँ, हाँ। हाथ चटते रहथिन। लिया, ये लिया गरम मसाला। अच्छा। बुझलिए? हाँ। देखिए, लिया, एकरा बढ़िया से जे है भूजि के बनाओ, बुझलिए? जाओ जाओ जाओ, कल पर लऽ के चलू, हम मसाला। हाँ, धो धा दे, जाओ धो गन आ धो धा के टंगड़ी के आगि पर झरका देबै। हाँ, आ सुखले रस नहीं देबै, ज्यादे पानी नहीं देबै, एकदम बढ़िया से भूज के रख। कोई दिन जकाँ बना देबै। हाँ। लेकिन झाड़- आ लहसुनो के जाबा दू चार गो सौंस धऽ देबै कि ओकरा चूसे में नीक लगतै। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं बाबू, हमरा हाथ के बनेल कते नीक लगै छै से तऽ बुझते छथि। हाँ। ठीक छै, कहलियै। तऽ हम दुनू गोतनी बनबै सनबै छियै ने। बनि जेतै ने तऽ हिनकरा बोलेबै तऽ ठीक। जेथिन दलान जाइ पर छी जे तब तक हम भुजतै। बथान पर। हाँ। बने बनि जेतै तकर बाद हम चलि आयब। हाँ। ठीक, हम धिया जाइ पुता छी। के भेजबै, चलू। चलब ने, धो लै छी। रुकू ने। की भेलै? कहली, बुढ़वा जे मुर्गा उठा कऽ अनलकै तऽ इएह में से कम से कम आधा किलो कते और लऽ अनल? लीतै, 1 किलो और लऽ लितै। एते गोटे एते तऽ मे? अपने दुनू गोतनी खा ली। चलू ने बा, पहिले धो माजू, तकर बाद सोचब। दीदी, कनि नीकसँ धो लो, बुझलखिन? चलाउ ने ये। ई तऽ जेना बुझाइया भुजिते भुजिते खा लेबै। भूस तोड़ि के पहिले धोअ, बुझलियै? तकर बाद दिमाग लगैबू आगे की, बुझलियै? देखिए देखिए देखिए, ये आराम आराम से चलाउ ने, देह पर पड़ैया। सुनत ने, थारी वाला पानि उझिल देथुन ने। अहाँ चलाउ ने पहिले, पानि के छोड़ू ने, मारे ने मुर्गिया। कनिया, एगो बात जानै छी? की? बहुत दिन से हमरो मुर्गा पर मन जाइ छलै, बुझलै? मोन तऽ हमरो जाइ छलै, पाइए नहि छलै। दे देखियौ, ई बुढ़वा मुनसा बुढ़ौरा अपने जोकर अनलक हन मुर्गा, की बुझलियै? ताकि मौगी सब बना कऽ हमरा पहिले दऽ देता सोरा तऽ भरि पेट भरि पेट खा लेबै। हाँ। नहि रहतै, नहि खेतै। मौगी सब अपन मुँह तकतै। सुनू ने, एगो प्लान बनेबै, चलू, बुझलियै? दुनू गोतनी बना सोना कऽ अपने खा लेबै आ बुढ़वा मुनसाके मुँहमे टाटी लगा देबै, की? हँ, आ किछु कहि देबै, कोनो एहन उपाय सोचत ने। ई हमरा पास सोचले रहै छै सब उपाय। अहाँके कहूँ एगो बात? बुझलियै? हँ, ठीक कहलखिन। यानी बुढ़वा जेबै तऽ खाइ लए, हाँ हाँ कहबै ककरो सुख श्राद्ध भऽ गेलै, की बुझलियै? आ दुनू गोतनी चपा देबै घरमे। चलू चलू, जल्दी जल्दी चलू। बुढ़ा मुसा के मोछ पिटाबै छै खाइ लए, बनलै कखन, बनलै कखन। हाथ धो लिअ। जाइ छियै, बुझाइ बनि गेल होतै मुर्गा। कनिया के कहबै एगो थारी में लगाओ आ भरि पेट खेबै अहगर से। ओकरा दुनू के एगो एगो पीस दऽ देबै, अपने भरि पेट खायब। ओए। जे कहथुन दीदी, हिनकर हाथक मुर्गा तऽ होइ छै खाइते रही। नीक लागल ने? पेट भरल। हँ। अच्छा, आब कहू तऽ बुढ़बाके की कहथिन? बुझलियै, अहाँ चिन्ता नहि करू। जखनी बुढ़वा लग मिलतै, कहबै बुढ़वा के नाना मरि गेलखिन आ दुनू आदमी बाप बाप डिरिया लगबै, काना लगबै। पहिले से बुढ़वा के आवाज सुनते माता अपने कहबै, आब हिनकरा तऽ ससुर मरि गेल तऽ छुटका भऽ गेलनि, छुटकामे केना खेथिन? फेक देलियै ओने के लऽ जाके। कनिया आ? ना ना होता हो दारा। ए कनिया, अरे तोरी भाई, ये सब कथी ला कोने लगले? अब के हमरा कौचारी मुराही किए। ये कन्या मुर्गा बन गेल दिया ना बड़ी जोर से भूख लागल है पेट में चूहा दौड़ै है हो नाना सहोदरा जा। ई हमरा पुतहुआ सबके की भऽ गेलै हो ये। केकरा सुरतिया देखाबै के हमरा ले ये खचरी कन्या। मुरही लोकायेतै ये की भेलै मुर्गा बनलै लाउ ना कथी ला कोनै छी देखियौ बाबूजी ओ बाबूजी जा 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 ये बाबा नहीं दुनिया में रहबै हम मेघबे ये की भेलै कहू ना ये ना ये कन्या की भेलै कथी ला कोनै छियै बाबूजी की कहियन कहते अगर सुनथिन ई बात तो इहो कानो लगाथिन देखियौ ई बात सब हमरा नहीं कहू हमरा खाली मुर्गा दऽ दिया हम भरि पेट खा ले बस भऽ गेलै हमरा ओ बाबू सहोदर जा हो या बा के देखबा हो मुर्गा बात जा मुर्गा के की भेलै जे केना नहि खेबै अरे कनिया अरे मसाला ज्यादे पड़ गेलै मुर्गा में कोई दिक्कत नहीं है कन ओइसे एकरा पानी से धो लेबै आ धो के तब खा लेबै करू होतै तऽ की है फुक फुक के बाबू सहोदर ओ मसाला या गहरा पैरत त खइयो लीता हो अच्छा प्याज ज्यादे भऽ गेलै आ कि ओने लहसुन मुनगर ज्यादे भऽ गेलै। पड़ल आहो ओ लहसुन ज्यादे पड़ गेलै कोई बात नहीं कोई बात नहीं लहसुन पड़ गेलै ज्यादे तऽ कोई दिक्कत नहीं तैयो हम खा लेबै लाउ छोटकी कनिया अहाँ लाउ। सोझे कहथुन ना खाइ ला मार के बाबूजी हाँ छुतका भऽ गेलै छुतका? नाना चकेठबा दुनिया से गेलै हमारा आहि रौ बा। दुख दैए गेलै। अहाँ के नाना मरि गेलियै ये कनिया ना ना तऽ केकर नाना बाबूजी हिनकर ससुर मरि गेलै हमर- जे बुढ़बा 110 बरिस जीलै आहि हम रे गर्व बा। से कहै छलहुँ टोला पड़ोसा में जे हमर ससुर नीक करतब के लेलक 110 बरिस जीलै तोरी बह- आब केकरा पर कुदबै हो ई नानी नानियो ससुर के आइए मरे के छलै साला कते शौक से मुर्गा लेली जे मुर्गा भुज के खायब आई बुढ़वा केना टीवी दर के चल गेलै हमरा तऽ मुर्गो नहि बुझा नसीब भेल भोग भेल हल्का हल्का कर कनिया सुन अरे छुतका भऽ गेलै तऽ की भऽ गेलै ई बात तऽ सिर्फ हम ही ना जानबै अहें ना जानबै आँय? तेसर केकरो नहि पता लाउ चुपके से चोरा के खा लेबै ओतऽ पर जाके कोने लगबै बाबूजी सनकल छथिन आँय? ससुर हिनकर मरलन छुतका हिनकर भेलै ई मुर्गा खेथिन केहन करे जा हिनकर छन जखनी फोन अइलै आ नाना सहोदरा के नाम सुनलियै तखनी सब ए मुर्गा गुनरवा पर उझललियै देखियौ, देखियौ। बाबू बाबू तऽ मुर्गा कैला फेंक देलियै जब छुतका पड़ि गेलै तऽ मुर्गा वाला के वापस कऽ देतियै ने पाइ लागल छलै ओहिमे 200 रुपैआ ना, हमरा नाना के सोग सदमा नहीं बर्दाश्त भेलै बाबू एको लड़का लेथिन ने जे ससुर के नरको में बास भ जई बड़ नीक छलै बुढ़वा कते नीक ढुनमुन ढुनमुन चलै छलै हमरा तो वही कचरी कचरी ले जुअरिया आबै छै अच्छा नहीं कानू नहीं कानू सुनू ना हम जाइ छियै तऽ ओतऽ पर भेंट करै ला बुझलियै देखियौ कते शौक से लायल रही मुर्गा जे खैती भरि पेट आ से शौक भेल सोहारी आ की दुन के तरकारी से भऽ गेल मुर्गा नसीबो नहि भेल आत्मा हमर एकदम जरले रहि गेल कोई बात नहीं हम जाइ छियै कनिया जाइ छी बाबू सुनथिन ना बाबू हाँ कल लकड़ी चढ़ाए हाँ जाइ छियै ओतऽ कटिहारी में जाइ छियै जाथिन जाथिन बजर खसुआर अपना पेट में कछली करतन मुर्गा के माछ का त खसी का त बकरी के तोरा से कोनो हम बुड़बक छियो खा ले तोरा से हम अपने दुनू गोतनी चौंसठ चल।